कथी भेल? देखी नानी से हमर केस नहीं बांध देलको। आगा सुने ने छी बहरी गाय, जेठ दीदी हो दुनू के मेल नहीं रहे है, जो न त मिला के कही न केस बांध देतो। त तहु जेठ छी त कनिका समझा के कहबी न। वो हमरे काटैत रहे हो क्या? पागल है पागल, कुत्ता कटने है। बाप रे बा, सब हमरा नाक पर दम क के ठेकने है। मेल पांच क के दुनू बहिनी रहबे त नहीं होता। काकी प्रणाम। प्रणाम। के छी बुआ? हम एहि गाँव में नया छी, अहीं घर के साइड में हमहूँ घर बनेली की। ये वो त घर जे बने छलै। हाँ हाँ, आब अहाँके पड़ोसिया भेली। दैया गए त कैला एली? कोनो जरूरी है? जरूरी कोनो नहीं, आब अहाँके पड़ोसिया भेली है। हाँ। ताहि दुआरे कहलकै नहीं मेल मिलाप बढ़ा लै छी, जान पहचान जे भऽ जेतै तऽ ठीक रहतै ने। बढ़िया बात है बौआ। देखियौ आइ काल्हि गाँव में लोग के बनाब नहीं रहे, अहाँ एहन आदमी बनाब राखब तऽ कैला नहि राखब हैं? हाँ देखियौ, हम दू परिवार मात्रे छी, हम छी आ हमर कनिया, ऐ। दुई आदमी रहै छी। आ हम अभी तऽ आब काम काज में चलि जाइ छी तऽ हमर कनिया अकेले रहि गेल। कोनो बात नहीं, अतै जतै हमहूँ जबै। अहाँके नाम कथी है? हमर नाम अठीवा भेल। यहाँ ठीक बा, चलू चलू। अहाँके नाम- पड़ोसिया भेली। अहाँके नाम हम सुनलियै जे कही कलकतिया वाली काकी है जे पूरा बड़- गाँव में नामी छियै, कोनो काम पर हमरा लोग खोजे। देखियौ काकी, हमर कनिया नया नया है बुझलियै, हमर शादियो नये भेल ए, ओकरा बेसी- बाल बच्चा नहीं है? नहीं अभी तक। भऽ जेतै, कैला नहीं होतै? भगवान देबऽ वाला रहतै तऽ कैला नहीं होतै? लिए काकी प्रणाम, चलू। ठीक है ठीक है, जा अबै जाइत रह बौआ। गे बेटी गे यंसा, यानी सुन न। कथी? गे उ नहीं छलुआ घर बनै? हाँ नया घर से। हाँ से नव घरिया है, दोसर गांव से आयल है। दोसर गांव से? हाँ दुनू प्राणी है आयल छलिए भेंट घाट करऽ ला, कनिका जे कनिया बहुरिया है ओहि ना। कनिया है? हाँ कनिका जइयै मन लागि जेतै। जबै। ये हमरा तो बाजारो जाइके है, नहीं जेबै अहाँ? कहलियै जइबै, हमरा काम है कनिका, दोसर दिन जेबै। ये कथी अहाँ सब बतियाइ छियै? एगो बात बुझलियै या? कथी काकी? नवघरिया अपना गांव में बसलै या। अपना गांव में? हाँ। ए उ नया घर जे बनलै है ताहि में? हमरे हमरे बाड़ी के बगल में वो लड़का के नाम है याठी, ओकर जे घर है छी। क्या माय। आ दुनू प्राणी मात्रे है। गे माय गे। हो काकी, अपना सबके टोला में एकटा और आदमी बढ़ले, आब बेसी आदमी भ गेली। तऽ नहि जते संख्या बढ़त तते नीमन रहत, अपना सब हिल मिल के काम धंधा करब। हाँ बेसी कोई रहबै नहीं गांव में तऽ चोरियो डकैती नहीं होतै। हाँ आयल छलैया ओकर घर वाला लड़के है पतरे छितरे, आयल छलै आठी नाम कहलकै, हमर नाम आठी। कनिया के नहीं देखलियै ओकरा? कनिया के देखत रहे जे घोघ मुँह तब ने नव कनिया है ना, जेबै धीरे धीरे स्नेह बढ़ा देबी। चलू ना तऽ आयब ना। हाँ आबै छी। बड़ नीक है मौज, अपना सबके गांव में आदमी बढ़े है। कनिया कनिया केना छ? अरे बा, नवघरिया के कते घमंड भऽ गेलै, बोलबो नहि करैया एको रति। तो नहि बजबे तोहर नाके टेढ़, हमर नाक मुनिया टेढ़। दीदी। कथी कहै छी? कतऽ जाइ छी धरफराइले? तोर कतऽ जाओ, बाजऽ के मन नहि होइया कनिया, की कहू। कैला? आब नवघरिया नहि बसल है गाँव में? हाँ। ओकरा बहू के जे घमंड भऽ गेल है, किछु कहैके नहि। अब ओकर सै दिन राति अबै है हमरा सब लगमे, कते मीठी मीठी बात बजी। आ ओकर घरवाली जेना देखब, हम जे टोकलियै या, हम जेठ छियै, ओकरे हमरा टोकऽ चाही नहि, उहे कहिते काकी केना छी। नहि हम जे कहलियै या तऽ कनिया केना छा, स्टाइल से इशारा देलकै तऽ मुँह से बकल छलै, खराब भऽ गेल, नहि बाजल। हमहूँ रहियै ओहि दिन बजैने। हाँ? हम कहली कनिया केना छा, कतऽ से अयला है, आब हमरा गाँव में बसि गेला, आब हम तो तऽ सही समाज भेला गेदैया, मुँह घुमा कऽ चलि गेलै। नहि बाजल। नहि हमरा केना बुझाइया ओकर घर वाला बेसी ढौआ टुआ न तऽ कमै नहि तै के घमंड दूर है। कतबो ढौआ है गाँव में बैठले या कोन काज परोजर होते तऽ देखा देबै एकरा। केना ने जाय वाला छियै, एहन कतौ आदमी भेलैया ये? घर वाला कते चिकन अंगने अंगने जाय हे बतिया हे, आइ मुखी के एना के माथ कनुआ लेने रहत आ किछु नहि। अहाँ लाखो बात बजबै चुपचाप रह, मुंह में जूता ठुसि लिअ। बड़ ढौआ वाली आ बड़ घमंडी तऽ अपना घर में रहते। आइ के जमाना में केकरो कथू के कमी है? बा छोड़ू झंझट। जा केना केला घोट तानि लेली भौजी आई हम सब ना नहीं देहब नहीं के दीदी। हाँ, केना लऽ जाइ छियै? किया नहीं क्या कुछ नहीं करो बैठ ना कहियो ना के पटके है। फेर चल माई के कोई दिन जा। चुप ना भौजी आई, अहाँ के मुँह दिना देखली ने साँझ में माई के कते सुंदर छी अहाँ। अहाँ लव मैरिज बियाह केने छी कि अरेंज मैरिज? लव मैरिज के नहीं होता तू कथी पूछी? चुप ना, तू अपना ला झक तोर बियाह होतो कि नहीं? फेर से माई के कहबो आप। ये भौजी बाजू ना एना चुपचाप कैला छियै? कते ल जाइए के बेर बजबो न करे से त ओते नहीं शर्माउ ना, आ पड़ोसिए भेली सब दिन आबि जायब। आब जान पहचान करबे तब ने बढ़िया घर आनाय जानाय लगल रहतै। हाँ एने त को ना देखो तो बड़ा क्यूट है ना। हाँ लेकिन बोले जे सुन लेते तो ठीक। बजबे न करे छी। बजिए बजिए किया नहीं कर बजबो न कर जो जखने से आइली एको बेर बजलो गा। हम कहली जाइ छी एकरा घर एली ग कहली हंसते अथी करते बजबो कर। उठ ना उठ ना दिमाग खराब कर चल अरे यहाँ ना गुंगी लाइबो ना कर रे। ये दीदी आप उ सब छोड़ू, दोसर के बात के लड़के ला तो टेंशन ले छियै। अपना घर में इज्जत है ना, भ गेलै ना। अपना घर में हेबे करे की हमरा पट आन कनिया है जेठ भ क हम गेली कहला जेठ भ क जे पूछल के त छोट के त उतार दियो चाही तो ना बाप रे, हम सब तो केहनो रहू ककरो से बाजि ले छियै। नहीं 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 पट त जिंदगी में नहीं हम ओकरा संगे बनाएब रखबी से बुझ हमरा नहीं पट। ओइ लागि टेंशन लेते छुट्टी है कि प्रणाम। नमस्कार नमस्कार। बैस न। बैस बैस प्रणाम करू न प्रणाम। हां बैस बैस बैस। आब हम त काम में चलि जाइ छी, भरि दिन अकेले रही घर में। बैस न बैस न कोई बात। हाँ त कहलियै घुमा फिरा दै छी, अहाँ सबसे जान पहचान करा दै छी ताकि एको निमन लगतै और ओहो सबसे घुरि मिल जेतै। बड़ जान पहचान करबै छी अहाँ अपने जेहन छी तेहन अहाँ के बहू नहीं है। कैला काकी? कैला एते घमंड मौगी के देह में तो आँय ओते घमंड नहीं बढ़िया बात होई है बउआ। कथी के घमंड है? कथी के घमंड? कथी के घमंड? अहाँ अपना पैसा के जमीन लेलियै, हम थोड़बे दफाना जाए लग में एलियै अहीं कहली जे बतिया अइला करला। सुनू ना अहाँ सब कोनो गलत फहमी भेल। कोन गलत फहमी है? आँय कनिया बहुरिया है, कनिया जकाँ रहतै तऽ मार जूता से निकालबै। एकर स्वभाव तेहन न है। कथी तेहन नहीं है? हमरे साथे नहीं पूरे गौवा के साथ गे कतऽ गेले गए कनिया? बैठ देख एकरा बड़ घमंड है नवघरिया के। हाँ। जे बालू हमर घर वाली बड़ सतवर्ती है, एक नंबर के धोछनिया गौरबा। My गे हम दुनू बहिन गेल छली खुशी से जाय छी नवकनिया मजाक उजाक करबै। हाँ। साफे नहीं बजली नहीं के कथी चुइयो ना सोना बजे हो बौ। आठी हमरो से नहीं बाजल कैला नहीं बजी ककरो से घमंड है बजतै त छोट बजतै ने। बड़का घर के बेटी है बड़का घर। एकर एकर घर वाला नौकरी करे है ना ताहि दुआरे एकरा घमंड है। कतबो बजली त टेर भ के चलि गेलै। क्यों हम ये ना मेल मिला बढ़ावे ले झगड़ा करने लिए एहन पाप नहीं चढ़ाओ। नहीं सुनो कोनो अहाँ संगे मेल कहते त भ सकैया कैला त हम बाजब त अहूँ बाजब ना। ई घोमी चोपी लग में के रहते या? तब तक से कहै छी बाते नहीं बुझै छी अहाँ सब। है कथी नहीं बुझै छी? अहाँ नौकरी करै छी, हमरो सबके घर वाला विदेश गेल है, केकरो घर वाला निकम्मा ना है। पहिले ना आदमी के बढ़िया जगह जान पहचान लिए पड़ी है ताहि बाद ओकरा जज करे पड़ी है। त जान के लागी बजू पड़े है ना, गेली बाजला जान पहचान करला त मुंह घुमा लेलक नहीं बाजलक त कथी उहे बात कहै छी बात देबै हमरा। हाँ कहू कैला ने बाजले सिखा के गेल रहिए। हां सिखैने होती नहीं ककरो। रे तेहन बात न है ई बाज नहीं सके। कथी बाज नहीं सके? हमरा कैला सब नहीं बाज बाज सके, हम सब अहाँ सब बाज नहीं सकते। भगवान ने चाहने है कि ई नहीं बाजे। कैला आय मन व्रत केने है, मन व्रत धारण केने है। ई बौकी है। हैं? हाँ कहियो तो बजियो कुछ बजियो। हाँ हाँ आ ये my गे देखलिए नीक लोक बौकी है, ये बौकी है। अब अहाँ सब कहै छलियै कि घमंड से नहीं बजी, भगवान एकर आवाजे छीन लेने है। तब बौआ अहाँ के गलती नहीं है, अहाँ सबके कहतियै ना हमर वएह कनिया तऽ। बौ कहै। बौ कहै, हाँ। ओहि दिन अहिना इशारा केलकै कनिया है। ओहि दिना कल पर पुछलियै तऽ एना एना केलकै। हम कहियो कहला घमंडे चूर है, हम नहीं छलियै बुझ। गे माय गे, उहे कहै कोनो बात नहि। उ एते सुंदर आ केना घमंड गे माय आइये गे, दीदी। माफ कर देबियै। तऽ भय टोला तऽ अहीं प्रचार कैलियै जे ओकर कनिया नहि बजी, एक नंबर के घमंडी। तऽ अहूँ सब तऽ नहि रहे बाजल, हम की जान गेली। गलती हमरो में। देखियौ, हम काम के सिलसिला में सब दिन चलि जाइ छलियै ऑफिस, तऽ हमरा कहियो टाइम नहि मिल छल। हम कहलियै आइ टाइम मिल सब आदमी से भेंट घाट करा दी, जान पहचान करवा दै छी, बुझि जेतै एकरो कमी कमजोरी। हाँ, बुझि गेली आब। आब बुझि गेली। एगो बात गलत फहमी भऽ गेल। गलत नहि? फहमी छलैया। हाँ। एगो बात देखियौ जे बौकिए के कते नसीब तेज है, आँय, जे बाजा वाला घर वाला है। तब यदि ने। घरो वाला रहिते बौक तब अपना सब लगमे के कहिते? तऽ हँ, हूँ करक चाही ने, हम सब बुझि जेती ने तू बौक छा। आ हम सब आ आ आ आ उम। आब सब आब बजतै। बजतै, हाँ, बुझि गेली आब। जा जा हे। चल हे, जा, हमरा- गलती को गलती माफ कर। माफ कऽ देबे बौआ, नहि बुझलियै। आइ के कोनो जरूरत पड़तै ने तऽ चलि आयब कही, बुझलियै? कुछो के जरूरत पड़तै तऽ चलि आयब, ए करत हम सब बुझि जेब। हमरा सबके भय टोला के जरूरत पूरा करी है दीदी। हाँ। जा। बेचारा है। जाओ जाओ जाओ। केना बोली छीन लेलकै भगवान ये कर। देखो न कते सुंदर है। तो अपना झूठो सब के छलिया देखी कहै। गे बौआ गेली, अपना सब रंग बिरंग कहे के बात। कने पर कोदारि आ सौंसे गाँव बौआ तो- छलैया। बौ का कहै छियै, बजबे नहि करै, बजबे नहि। ओही ला कहै है, जाले केकरो निमन से नहीं जान ली, परख ली, ताले ओकरा बारे में फहत्ता नहीं। हाँ, सही बात है दीदी। तो अहाँ तो सबसे बड़का काम चल गा, करै चल। छी।